जय श्री राम, जय छठी मैया। बीते 28 फरवरी का पटना विश्वविद्यालयमे छात्र संघ चुनावके जे छलैए, मतदान छलै, जाहिमे 28 तारीखके पूरा चुनावके मतदान भऽ गेल आओर 1 तारीखके जे छै ओकर परिणाम घोषित भेलैए, जाहिमे जे छै एहिबेर जे हर बेर की तरह एहिबेर एन एस यू आई, जे कांग्रेसके छात्र विंग के जे नेतृत्व करैए, ओहिमे ई बाजी मारलकै। हर बेर ए बी वी पी बाजी मारै छलैए, लेकिन एहिबेर जे छै एन एस यू आई जे छै बाजी मारलकै, जाहिमे शान्तनु शेखर यादव जे छै एन एस यू आई सँ अध्यक्ष पदके लेल विजय भेला आओर प्रिंस कुमार जे छै ई कोषाध्यक्षके लेल टीम ओसामसँ जे जे छात्र विंगसँ जे मतलब चुनाव लड़ने अछि, ओ टीम ओसाम नाम छै, ओहिसँ कोषाध्यक्षके लेल पदके लेल विजय भेल हँ प्रिंस कुमार। आओर महासचिवके पदपर जे अछि जे विजय भेल हँ जे छात्र, ओ खुशी कुमारी नाम अइ, जे महासचिव पदके लेल जे छै विजय भेल हँ, ठीक छै, एन एस यू आई सँ। आओर संयुक्त सचिवके लेल जे छै से ए बी वी पी सँ अभिषेक कुमार विजय भेल हँ आओर कोषाध्यक्षके लेल हर्षवर्धन जे छै से विजय भेल हँ ए बी वी पी सँ। मतलब दूगो जे छै ए बी वी पी सँ विजय भेल हँ आओर दूगो जे छै एन एस यू आई सँ आओर एगो अन्यसँ, ठीक छै। एहिमे देखलवला बात ई छै कि एहिमे जे मुख्य पद जे होइ छै, एहिमे सबसँ मुख्य पद होइ छै अध्यक्षके, जे एन एस यू आई के अधीन अबैए। अहाँ सब देखे रहल हेबै, ओहि लेल कोइ दिक्कत नहि छै। हार जीत लागल रहै छै, एनाहिते लोक हारै छै, एनाहिते लोक जीतै छै। कतहु जीतै छै, कतहु हारै छै, कतहु ओहिमे चीज देखऽवला ई चीज छै कि कतऽ की चीज हमरासँ गलत भेलै, ओ चीजपर सुधार करऽके चाही। जे व्यक्ति हारलथि हँ, जे छात्र छात्रा हारलथि हँ, हुनका एहि चीजपर ध्यान देबऽके अइ कि की एहन चीज छलै जाहि वजहसँ हम हारलहुँ, ठीक छै। ओहि चीजपर ध्यान देबऽके छै, ओहि चीजके आगाँ गलती नहि करऽके छै। आओर बाँकी विजय होबऽवला छात्र छात्रा सबके शुभकामना, जे अच्छासँ छात्र नियन्त्रण करऽके, छात्र हितमे सर्वोपरि रहऽके, जे जात धर्म पात पन्थ सबके ऊपर राखिकऽ छात्र हितके सर्वोपरि राखऽके, हमेशा छात्रके हितोके लेल हमेशा खड़ा रहऽके। जय श्री राम, जय छठी मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला बिहार।